दरभंगा फाटल चले अंगा, अरे एलौ दरभंगा फाटल चले अंगा, रोड पर घूमै छेलौ लंगा। धन ससुरी हमरा शरण में लेलक, भात दालि पर पापड़ खुएलक, भात दालि पर दही खुएलक, भात दालि पर चटनी खुएलक। अब कहू मन केहन करैया? बड़ नीक करैया मन, बड़ नीक करैया। सही में यौ, केहन रहिए जाइए, आयल रहिए तब के माय के माय एकदम भिखमंगा जिका लगे, सबटा कपड़ा फाटल चिटल। आय देखलू तऽ हमरा माया लागि गेल, कहली चलू पाहुन घरे ओतै रहब। की कहै छी? लाल दाइ जे हमर अखन जिंदा रहथिन तऽ एहन हाल नहि रहैत अहाँके। से तऽ सही बात सबटा कहलहुँ। समेट के रखैत अहाँके घर जहिया दुआर से में। आँय। जहिया से हमर कनिया बेचारी चित्रा के झटक में तिंगा बिदोर फुलबरिया चलि गेलै, पता नहि कोन तहिया बीमारी से बुझियो बता सनकल जकाँ एकदम फटले चिटले पेड़ के घूमैत रहै छलहुँ। की कहै छी, बड़ा दुख होइ छल। लेकिन आइ देखियौ धन सासुर त्यां हमरा शरण में लऽ लेलक। आँय, आ तब ने यहाँ सब हमरा सेवा पानी करै छी। हाँ हाँ, बहुत सेवा पानी केलहुँ। आ एतऽ रहि के देखियौ कामो काज राम जी के इच्छा से हमरा मिले गेल, सब काम काज करे लै छी। की कहलहुँ पीठी मैले देलहुँ हम। हाँ। हम जाइ छी घरे, खाना पीना लगा के रखै छी, अहाँ जल्दी से आउ नहा के, ठीक छै? ये सरोजनी जी। की यौ? ये पीठी तऽ अहाँ मैल देलहुँ। की? लेकिन एगो बात अहाँके कहू। कोन बात यौ? अहाँ तऽ कोनो तरह के दिक्कत तऽ नहिए दै छी, लेकिन एकेटा चीज के दिक्कत यऽ हमरा तऽ। कोन चीज के दिक्कत? अरे कसम में कमी करै छी जे दिक्कत होइया अहाँके? आँय? अरे बुझलियै, अहाँ खेनाइ पिनाइ दैये देलहुँ, कपड़ा लत्ता देबे केलहुँ, तब कथी के दिक्कत होइया? हबे पीठी मैजे दै छी, लेकिन उएह राति के जे सुख मिले है कनिया वाला, उ सुख नहीं ये, ये। हमरा मिले है। बा, खेला करा। की कहै छी? अभी मिलबो नहीं करत, मिलबो नहीं करत, कियाकि बहुत मरल। अभी ई सुख मिलत अहाँके एक बेर अगला जन्म में, बुझल? ओ। चलै छी हम। कहाँ जाइ छी? घरे खाना पीना लगाबै छियै ने, अहाँ नहा के जल्दी से। कहलहुँ खाना पीना लगा के राखू, खा पी के हाँ। आ सोझे यहाँ हमरा चटनी कनी चिखा दिअ, बुझलहुँ? सुधरे वाला नहीं है, ई सुधरे वाला नहीं है, जल्दी आब। हाँ हाँ, एलहुँ एलहुँ। जय श्री जय जय हो जय हो। बाप, आह, राम जी के इच्छा से सरोजनी बढ़िया से एकदम हमरा पीठी मैल देलक, मैल छल 4 मोट के लागल। तोरी बहिनी सब काम के खराब कऽ देलक हन। ओ अपने आबै के सासुर में बसल आ तो कोनो चैते नहि छै ओकरा, एहन नहि देखलहुँ हन। यौ समाज। आहा। यौ कहाँ आबे के भेलै यौ? ठीक छी ने? अहें गाँव तऽ एलहुँ हन। हमरा गाँव? हाँ। ओ समाज। हाँ, आउ, बाजू बैठू ने। यहाँ पर, कनी देर बात करे के छै अहाँ के। की बात करे के ये? बैठू। कहलू, हाँ। बड़ा हिनताय वाली बात है समझ, की कहू ने, अहाँ के जे लड़का है नेमहनमा, हाँ। बड़ा विचित्र हाल है उनका। की भेल यौ? की आयो, केना? नेमहान होके ससुराल में काम काज करते हैं और ओहन एहन काम, आयो केकरो घर छाड़ दे है, केकरो बाथरूम साफ कऽ दे है, केकरो नाला साफ कऽ दे है, अरे जे काम तुरी मिले के। से काम करे है। कर एक दिन देखलिए सबसे बड़ी बात, हाँ। जे काम लेडीज करे से काम करे छले, अथी गोबर सानि के चिपरी ठोके छले। बाप रे बाप, देखियो हमरा घर पर काम नहीं करत आ सासुर में काम कर छै, कते हिमताई के काम भेलै। बहुत हिमताई के काम भेलै। बाप रे बाप। जे काम आराबे सेकर काम करतै, नेमहान होके ई करतै। ससुराल में ई काम सब केनाइ बुरा भेलै कि नहि भेलै? सही बात, बुरा तऽ भेबे केलै। लोक सब हिमताई कते होइ छै। हंसैत हेतै। खूब हंसे है कि आ सौंसे जाइत हेतै तऽ दुसैत हेतै, ओकरा गाइरे दैत हेतै। अरे महा दुसबे करे केहन है कनी जे ससुराल में ई काम करे है कन, हमरा सबके तऽ हिम्मते नहि हेतै। अरे हमरो सबके ससुराल छै, हाँ, हमहूँ सब जाइ छलियै ससुराल लोक सब में, की कहाँ कहै काम छै? को धंधा करे। बाजै छलै कि ए हमरा ससुराल में बसा के खिबैया, आ सुनै छी अहाँ के सब काम धाम करबै। अरे किछु ने, अरे ई लोभित रखने यहाँ पर बाप रे काम बाप। कऽ के पैसा कमा के दै है, ताहि दुआरे रखने है एतऽ अच्छा, पर। जा रहल छियै हे ने? समझ, जाके समझाओ बेटा के, बुझलियै कि ना? समझा बुझा के घर लऽ जइयौ, बड़ा वएह करबै। हिनताइ वाली बात छै। ओकरा खूब डटबै, हाँ, ओकर हाँ। बुड़बक बनेबै। ठीक छै, हम जा रहल छी। अच्छा अच्छा, चलो चलो। पाहुन, कहलहुँ केहन लागल खाना? आहा, मन खुश भऽ गेल खाना खा के। अरे घर पर से तऽ बढ़िआँ है कन, घर पर मोटका चाउर कोटा वाला खाय पड़ै छै। कोटा वाला? हाँ। कोटा वाला चाउर आइ काल्हि के खाइ है? आ मसुरी के दालि, आ बुझियौ ओ सब खाय नीक लागै है, एको रत्ती नीक नहि। आ देखियौ सासुरमे छी तऽ पतरका चाउर के भात, राहड़ि के दालि, ऊपर से आलू के चोखा, टमाटर के चटनी, चरौरी परौरी सब है एकदम। अरे केहनो छियै तऽ पाहुन न भेलियै घर के। आँय, हमर दुलारा नंदोसी भेलै तऽ केना हम ओकरा तरकारी भात दऽ दी खाइ लए? सही आँय? बात। कहलहुँ पाहुन, खाना खा कऽ आइ देखै छियै ई भनसा घर जे है, एहि लए एगो फरकी लगा दितियै एहि बीच मे, एहि बीच मे। बुझलहुँ, ओ। अन्ना के जे रहतै ने। अतऽ? अतऽ, हँ, एहि लए। अच्छा। एगो फरकी लगा देब तऽ नीक रहतै हवा बसात के। 3 बाय 4 के अहाँके फर्की लागत ओतऽ। 3 बाय 4 के? हाँ। अच्छा, कोई बात नहीं, जते के भी लगौ तऽ अहाँके दिमाग यऽ, अहाँके लगबै आबैया तऽ अहाँ बुझबै नहि बात सब। सही बात। हम किया नहि गेलियै कते के कते बाय कहलियै कते के लगतै। सरोजनी जी। की जी? खाना खा के कनी काल आराम कऽ लियै, तकर बाद लगा दैतियै। आराम आराम की करब? अरे जोर जुआन छै, कोनो बूढ़ ठेर छियै जे डाँर टूटि गेला सुतब नहि कनी नहि काल। से तऽ सही बात। तब? अरे जब तक आराम करबै तब तक तऽ ठोकि देबै भाई तीन और नहि तऽ की? 3 बाय 4 के फर्की आराम से ठोका। आ ओनाहि तो जोर जुआन छट छट करे, पानी से रत रत करैत रहे, तऽ अहाँ जब सुतै लगे कह तऽ। अरे अखन तऽ खा के हमरा टेंगारी खरीद कऽ देब। अच्छा, टेंगारी। आ कहलहुँ की? साँझ तक हम घरो जेबै। घर? हम्म हम्म आ यौ, घर जाके की करब? घर पे कोनो बहु यऽ? बहु तऽ मरि गेल यऽ। बहु जे रही तऽ बुझली कि हाँ, जाइ छी बहु लग। आँय, आ बहु तऽ मरि गेल तऽ जाके की करबै घर पर? ऐसे नहीं ओतै रहू। से दू तऽ वक्त के सही खाना बात। अहाँके मिलते है, कपड़ा लत्ता मिलते है, तेल साबुन मिलते है, और की चाही अहाँके? से तऽ सही बात कहलियै। बहु तऽ या नहि से घर पर जायब आ बहुत सेवा पानी करब। वएह तऽ। एगो हमर बाप बेठुल्ला है। ओ कतौ मरे जरो हमरा कोनो मतलब नहि बहु भाई। बस। आ तऽ साँझ में तऽ खस्सी के मांस आनि लेब। खस्सी के? हाँ। अच्छा, हाँ, पेठिया लगते, पेठिया जेबै तऽ खस्सी के मांस आनि देब अहाँके, ठीक? आहा। हाँ। मजा आबि जेतै तब तऽ। हाँ, तऽ कहली कि खा के अहाँ करि देबै, कनि हम ताबे आराम करि लै छी। चलू। फरकी ठोकि लेब। जाउ जाउ। अच्छा, हम आराम करि लै छी। गे दाय, गे दाय, कह तऽ। आय, लेकिन जे बात है, पाहुन जते के खाय नहीं हो ओते के तऽ काम कर दे, बढ़िया बात है, हमरे फायदा है के घर वाला घर पर नहीं है, कोनो भी टहल होए तऽ कर दे है, कोनो सामान रहे बाजार से आने के तऽ आनि के दऽ दे है, बढ़िया है, भने आते रहे। सासुर में मान बड़ लगैया, बाबू के हमरा याद नहीं अबैया। सासुर में मान बड़ लगैया, बाबू के हमरा याद नहीं अबैया। याद नहीं अबैया हमरा गामक, याद नहीं अबैया। सासुर में मान बड़ लगैया, गामक याद नहीं अबैया। सरोजनी हमरा कहलकै झाझन कनि चीर के आ एगो फरकी लगा दिया, तऽ उएह झाझन चीर देलियै आ फरकी लगबै के जरूरी छै। यो पाहुन। अहाँ के छी? यो हम छी बगल वाली भौजी। ओ की भौजी, बना बैसू रहली ने। हन यो ई झांझर चीर का? हमर सरोजनी कहलकै एगो झाँझ चीर के आ एगो फरकी हमरा बना दिया। ओ। उएह 3 बाय 4 के फरकी बना रहल छियै भनसा वाला घर में। आइयो तऽ अहाँके ई सब बनाबे आबैया, टट्टी फरकी सब? ए, ई सब के हुनर है ना, हमरा सब किछ के हुनर है। यहाँ के टाट बिनबाबै के या तऽ हमरा कहि सकै छी, अगर घर छड़बाबै के या तऽ हमरा कहि सकै छी, जेहन काम करबा लिअ हैया हमरा। हैया, हमर मुंह के घरक बात वाला। छीन लेलियै। हाँ। अहाँ कहली की? हमर माल के जे घर छै ना, से बरसात में बड चुए छै, बुझलियै? आ आब तऽ ई घर छाड़े वाला बुझै छियै, 100 में एके दूगो पहिले के बुढ़वा सब छलखिन जे छाड़े छलै नीक से। तऽ लेकिन सही जब बात। अहाँके आबैया तऽ कहली कि हमरा माल के घर कनि छाड़ि देती बढ़िया से, बरसात में बड चुए छै। ओ चुआ या से? हाँ। बुझियौ तऽ किया नहि छाड़ि देबै? किया नहि कहबै तऽ छाड़ि हाँ, देबै। तऽ जहन मान ली हम दोसरा के जे देबे करबै जे रोज, से हम अहाँके देब, अहाँ तऽ हम अपन आदमी छी, कनि नीक से बना देब। बाँस या अपना बाँस या? हाँ, बाँस तऽ छै, कटबा लेबै बाँस। अच्छा, ओ हम ही काटि देब। अच्छा, ठीक। कहलहुँ खर या छाड़बै जे? खर जे छै हम खरीद लेबै। हाँ। खर आर खरीद के तऽ राख। यहाँ खर खरीद के राखू। हाँ। नारियल के रस्सी खरीद के राखब। साबे वाला। जैसे छड़ाई है। उ वाला खरीद के राखब। ठीक। बुझलहुँ, बन्हन दै में ठीक रहतै, सुविधा रहतै। ठीक छै, अहाँ जे कहबै ने, आ अहाँ जे जे कहबै तऽ ओ सब हम कीन कऽ लऽ आबै छी। आ कनि हमरा जल्दिए छाड़ि देब, कियाकि आब तऽ जे छै बरसात गिरे वाला छै ने, 2-3 महीना बाद बारिश के टाइम छै। हाँ हाँ से तऽ सही बात। ताहिसँ पहिले आँय, बुझियौ आइयो ओने तऽ- अहाँके एते हुनर आबैया टट्टी फटकी। ए, बहुत चीज के हुनर है। आ रंग बिरंग के अहाँ फटक बना सकै छी हमरा से। उ फटको? खाँचा, उ खाँचा वाला जे देखैत हेबै रोड आर पर, लाइन होटल आर पर रहै है। हाँ, उ बत्ती वाला, उ रंगल जे रहै छै खिड़की जकाँ। आहा उ डिजाइन के हमरा आबै ने यो पाहुन आँय। कहलहुँ कि घर छाड़ि कऽ हाँ। आ उ डिजाइन वाला जे छै ने हाँ। हमरा आंगन में चारू बगल से लगा दे जे कनि डिजाइनगर लगते ताकि अहाँ के नाम चलत कहब जे चुनापुर के जे मेहमान छथिन चुनालाल हाँ। से ई टट्टी हमर बनवा अरे देलक। दावा ठोक के कहै छी अगर एक बेर हम कह देब ना हाँ। तऽ बुझबै हमर नाम लैत रहब अहाँ वाह, हाँ। तहन तऽ बड नीक बड नीक हम जे दोसर के खोजब ग हाँ। तऽ कतऽ हम कनिया मनिया बुआ अरे नहीं ककरो कहै के है जरूरी ए हम बौआ। अब कह देब ठीक बाबू तोरा खोजैत खोजैत हम एतऽ आबि गेलियौ। एम्हर आबा एम्हर आबा के कतऽ गोर कतऽ लागै ने छै? खोजै लए गेल छलियौ कान तो तू बौआइ छह तोरे खोजै लए आयल छलियौ ओ हमरा खोजे ला आयल कतऽ तक हँ के गोरे टोल सबमे खोजै बाबूजी भेल अहाँके हाँ, ई हमर बाबूजी बाबूजी। गोर लागै छियनि नीचे रख नीचे तू रख की आयल ह कतऽ हमरा सासु ई काम सब करै छी हाँ अपना तऽ करै छली फटक सब लगबै छली अरे छोरा न हाय। अपना ओतऽ सासुर में कनी मान सम्मान मिले है हाय, अरे बुझला कि भाई नहि? अगर बुड़बक छी रे की मिले छै मान सम्मान ए काल्हो खुना एक गोरा के हम चार छाड़ि देलियै अरे बुझला हँ? तोरी के चार छाड़ि देलियै तऽ हमरा मुर्गा खुएलकै बढ़िआँ से एकदम भरि पेट खेलियै आ तकर बाद ओतऽ से विदा तोरा भऽ बड नीक लागै छै सासुर मे केहन बात बाजै छथिन बाबूजी अरे जकरा हुनर रहै छै तकरे ने आदमी कहै छै ए। अहाँके तऽ कुटि कुटि कऽ गुण भरल अपना तो भाई के तते काम हमर गड़बड़ाइया से भगवान दया से अरे तू चाह हर ओतऽ चीज सम्हारे बुझ रहल या एकरा बिनु आ से ने अपना तो काम कर दम करे के। हटा हटा कनी खोज खाच कते हमरा लुरि छील छनि अहाँके बत्ती चिर बेटा के जे बुझियौ डिजाइन बत्ती डिजाइन चिरबैया तोरा तऽ लोक सब बाजै छै लो हाँ आ कोन कोन काम ने खराब करै छी लैट्रिनो साफ कर लए जाइ छी आ, तऽ ककरो जाम भऽ जाइ है तऽ खोचरिया हमही जाइ छियै ने अरे तोरी खोजै लए। के ओ भाई जी का पपिया हा भाई जी के जुहो ने काम करे के सेहो काम करे के ससुराल में आबि के रे बुझी है हाँ ये सरोजनी जी अहें कहियो केकरो नाला जाम भऽ जेतै तऽ की खोचरिया मारि के हम पानि नहि बहा सकै छियै हँ किया ने देखियौ हमर बाबू अरे मान लिअ देखी अरे चोरी चपाटी करे में शरम छै अपना मेहनत से हुनर से हमरा कोनो काम जे अगर करब ओहिमे शरम कोन बात के ऐसे निक अपना तो न करते कि ससुराल में आबि के करते से कहो ए ओइसे बुढ़बक लोग कहते कि नहीं जब हर जेते तब हर गाड़ि देते अरे हुनर है हमारा हमारा हुनर है अरे जो मन होगा वो अपना हुनर से कमा रहे हैं खा खा रहे हैं सही तो जब ही नहीं अपना तो बाबू अखन केना जा माल जाल तऽ भिटक रहल छै रौ अखन देखै छहक एते सरोजनी के बांस काटलियै हन फेर उबि के एतऽ रखलियै हन देखै छहक ओते झाजन चिरलियै हन आ हमर जे छै घर छाइरे आ के जायब हिनकर हैया हे इहो बेचारी कहि देतै अपनो छै गहूम सब पाकि गेलै हँ आब दौनी तौनी कऽ के रखबै ने भूसा सब बुझले अरे भुस्सा सब रखबा तऽ हम फेर एबै तऽ हम कऽ देबऽ बुझि गेलहक आ ओतऽ तऽ तूहो छह सम्हारि सकै छह मौसी सब से छाड़ि रहल छै फेर केओ काट हमरे बुझे हेतै से कह काम के तऽ तो अन्ते नहि छै देखिए बाबूजी हम नहीं जा सकते हैं अपना गांव समझे कि नहीं तू नहीं जबी अरे ये अपना गांव जाएंगे मोटका चाउर के भात खाने के लिए कोटा वाला हाँ? अपना मौसी खेत के के दाल नहीं खाने उपजै छै जाएंगे कोटा वाला यहाँ पे पतर का चाउर के भात मिलता है एकदम राहरी के दाल मिलता है आ वो एकदम चरौरी चरौरी सब पैस खाने के के कहाँ खाइ छै पैस के कहलहुँ खेतौ ने हमर जे घर छाड़ि देबै ने तऽ मछली बना कऽ रख आयो हाँ। लागल डटी बस चलो ओते पटिया जाजन निकाल चिर देलियै लिया। या बत्ती फाड़ि के आयो अखन तक कोनो के बनबो छी नहि सुनत किया। नी? ओ बाबूजी गोर लागै छियै इएह सब करै छै पैसा के खियबै से ने कहै छै हमरा पैसा के खिबै छै घर पर जाइ छै तऽ एतऽ देख जे काम धाम करै छै कोनो महिला है जब हिनका पैसा के खियब जाय मर्द पुरुष है काम काज करे ओ ओए, अपन घर के बुढ़बक की भेलै तोरा एहन बुढ़बक कोइ नहि छै रे फेर फेर जेबै। बुड़बक छियै आँय? मुँह हमरा देबै एहन काबिल तऽ कोइ नहि यऽ पाहुन कैला बाबा बाबूजी मुँह खिसिया गेलखिन ससुराल आब हम आबि बैस के इएह खाइ जे टाट फरक लगबै छै से ताहि दुआरे खिसियाइ हमरा कब लगलै? लोक सब कते बुढ़बक बनबैत हेतै एकरा है हमरा गाँव में बैठ बुढ़बक बनबैया शिकायत जाइ छै एकर से लेकिन सब लैट्रिन साफ करै छै सब कोइ आ झाड़ू मारै छै तो पैसा दै छै ने मेहमान के 100 200 कोई दैत रहल कोई खाना अरे खिया कतौ देलक तऽ कमेबे करतै ने तऽ सास हमरा एहन काम नहि चाही ससुराल में काम केना बुझियौ यो पाहुन ऐसे नीक बाहर जाओ हाय बाबू बाबू दल पेट पर लात मारि देत तोहर कहै के मतलब की है? हम सासुर छोड़ि दियै से काम। तू चल हाँ अपन हुनर बंद कऽ दियै करनाइ हाँ चल अपना गाँव में करिया जते तो करे के छौ, दोसर काम करवा देबो बुझिए धरा देबो जा नहीं ने पाहुन अखन हमरा टट्टी फट लगबै के है आ करकट के से सरियावे के ऊपर में ऐसे नीक काम हम तो करवा देबो हमरा घर छाड़ि के जायब यौ देखू नहीं बेसी दिन 4 5 दिन और रह जाओ हाँ हाँ ए से सब ने कहियो और तो हमर बजे काम धाम भेजै के रहल हम ये। तो कहै छी हिनका साथ में इहो रह जाओ से इहो हेल्पर के काम कर अखने जे हम काम करू हमरा में सौ कब बाबू अरे जहन बेटा कारीगर छन तऽ हिनका तऽ आरो आबै छथिन कियाकि पुरना जमाना के छथिन ना। ओकर बे कमायल भाई हम जानबो करै छियै एकरा तऽ अपने ने पेट भरै छै कमाइया से एना कर हाँ तू जएह रास्ते एला उएह रास्ते चलि जा ओ नहि तो हम अपना घर पर जाय ला नहीं चाहे छी तू घर कहियो नहि पर- जेबही? तू घर पर लऽ जेबह फेर चौकी पर बैसल रहब बहू के याद आबि जायत बउओ नहीं याद जे दिलासा हमरा दे वएह तू तऽ तऽ। जानते छहक बहू हमर मरले जहिया से तहिया से हम तऽ बेठुल्ला भऽ गेलियै अपना तो रवि तब ने खटक सब तो दोसरो जा, जतो जा, आइ जा। के तो की मिल दोसर बियाह नहीं। पाहुन कला करबै नहीं मैं दूसरा नहीं बहू कह सकता हूँ किया किया तो वचन दी थी उसको सातों जन्म मैं तुझे करता रहूंगा प्यार हमरा मन या तू दोसर शादी अपन कर वचन के निभाओ अहाँ आते रहो हमर मुंह ताहि देख दुआरे ना सरोजनी आर के मुंह देखे दुआरे हम एतऽ रहै छी आ वैसे भी बाबूजी ओतऽ जेते तऽ हिनका अकेला में मन नहीं लगता नहीं अतः तऽ हम सब हम तऽ सरोजनी अपने छियै। बेटे घर हँसी सब मजाक खाली करे है रहैया। तऽ टाइम बीत जाइ छै छोटी रे तोरा बड मोन लाग छतो और तोरा हम नीक करे छौ त तोरा खराब लागे छौ नहीं डांट सुन ना नहीं डांट सुन जा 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 चल, चलै छी। हैया पाहुन घर छोड़ि कऽ जायब बाबूजी। ये ई दारू दारू अब हमरा बाबू नहीं रहे देते तऽ हम की करबै? डांट सुन क्यों लगा छै यौ पाहुन हां आप की लगा दोसर जान जान के कऽ लेब जान कऽ लेब कहलहुँ कि हम बाँस जाइ छियै कटबाबै लए, हमरा घर छड़बाइए देब यौ। धूप पानी के पाहुन या डांट हे डांट। कहलहुँ आप के छोड़ ने चल ने रे चल ने बाबू छोड़ रुक जा। छोड़ के देखे गप्पो तऽ करै जा ने कथिया गप एते दिन चल से की भूल गेली बाबू कम से कम हमरा कुर्ता पेंट हमरा घर ओहि सासुरे में दोसरे हम सिया देबो तोरा छोड़ दिबी बुझल त अपन के पहनते हमर सारो नहीं है से पहिरते आय सरोजनी के पेट तो अपन है सरोजनी हमर वाला पहिरते अखन का दिन में पेन है नहीं छै देखे नै छही बाबू हां लेकिन ई गलत बात कथी गलत तू हमरा सासुर से कथी लऽ के जा रहल छै अपना सासुर में बुड़बक नहीं होइ छै लोक सब बुड़बक बनबै छै अगर सही तू में। निकलैत हेबही हाँ। तऽ गारि दैत हेतौ ने मौगी सब के हाँ, से तऽ गारि दै है आ छोरो सब गारि दैत हेतौ हाँ से तऽ बड गारि तब? दैत रहैया मूड़ी जमा झुका जाइ के छी जाय तऽ पड़ै हमर छै। गारिये से बात करैया आ ई काम सब करै छै तऽ बुड़बक कतौ कि नहि कहतौ कहतौ अपना गाँवमे काम नहि हाँ, करै हाँ। छै ने कहतै हे हे की करै छी सही में हमरा बुड़बक सब कहै है सब कहै छौ आ लैट्रिन साफ करै छै तै सब बुड़बक कहै छै। रौ बाय हम तऽ अपना कहै में छलियै जे तू सासुर में अपन काम करै छी दूगो रुपैआ कमाइ छी आ से देख बाबू हमरा बुड़बक सब कहै लगलै सब बाप रे बाप अहाँ सब की देखै छियै यौ सब्सक्राइबर बाबू आँय सही बात ने हमर बाबूजी कहै छथुन आँय आब अहेँ सब कहियौ अरे पाहुनके तखने मानदान हैत कहै नहि एक दिन पहुना आ दोसर दिन जाउ ने अरे एक दिन दू दिन लए अयबै तऽ अहाँके बड़ मानदान हैत सासुरमे आँय आ एतऽ जे गरोसिया काटने रहबै आ खेबै भरि दिन आ जेबै काम काज करै लए तऽ लोकसभ हिमताइए नहि करत आँय दुसबे नहि करत आ हँसबे नहि करत ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ सरकार नूनो रोटी खाउ लेकिन अपना घर पर रहू अपना घर पर कोनो काम काज करू आँय काम काज करैमे कोनो लज्जा नहि छै लेकिन एकेटा बशर्ते अपना घर पर कोनो काम करबै तऽ ओहिमे कोइ नहि हिमताइ करत आ सासुरमे जाके कोनो काम करै छियै नीकोवला काम करबै तऽ कहतै कि देखा परचटाके आँय एतऽ आबिके हवे देखा काम करै हइ सासुर ताहि दुआरे जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब नहि करब जा रहल छी अपन घर।